एकटा कनिआँ छलैए। एहिनाहे ओ कनिआँके झगड़ा करयके बड़ शौक रहै। ओ की करए तऽ ओ सभसँ झगड़ा करए पारी पारी। ओ झगड़ा कऽ कऽ तऽ करिते करिते बूढ़ भऽ गेल ओ कनिआँ। कनिआँ जहन झगड़ा करिते करिते बूढ़ भऽ गेल बूढ़ी, तऽ हुनकासँ सभसँ झगड़ा हुनका बेटाके कऽ देलकनि जे आइ एहि घरसँ करिहेँ एहिमे झगड़ा, आइ एहि घरसँ करिहेँ झगड़ा, झगड़ा करैत रहिहेँ। ठीक छै। आब तऽ सभ जे हुनकासँ झगड़ा करय ओ काँपऽ लागय। आ अयती तऽ कतेक कपार नोचती, कतेक केश नोचती ओहि कनिआँसँ। धीरे धीरे कनिआँ बूढ़ो भेलखिन, झगड़ा करयके ताकत हुनका कम नहि भेलनि। सभके केश नोचथिन ओ बूढ़ी। ओहन बुढ़ियोसँ एकटा केओ बड़का बूढ़ी आयल, कनिआँ फेर आयल। ओहो कनिआँ तेहने झगड़ाउ रहए। ओ कनिआँ कहलकै जे अच्छा हमर पारी अइ हुनकासँ झगड़ा करयके? तऽ कहलकै हँ, आइ अहाँके पारी अइ। तऽ ओ अपन साउसके कहलकै कि पोखरिमे से एकटा घर बना दिअ हमरा। पोखरिमे घर बना देब अहाँ? आइके कनिआँके काल्हिए अयलहुँ हेँ, अहाँ केना हुनकासँ जीतब? कहलकै देखियौ ने, हम जीतब। ओ एली बूढ़ भेली, होइते होइते हम नवकिए छी। ओ पोखरिमे घर बना देलकै। ओहि साउस ओकर ओहि घरमे एकटा मंच बना देलकै। ओहिमे कनिआँ बैसल, घोघ तनने रहए। खाली इशारासँ एनाके ठुनका चला दै, बुढ़िया दौड़ै आ पोखरि रहै। फेर एनाके मुक्का देखा दै ओ कनिआँ, फेर बुढ़िया दौड़ै लाठी लऽ कऽ। तऽ मुक्का देखेमे हमरा? फेर एनाके नाक एनाके नाक कऽ दै। करिते करिते इएह ततेक ठुनका देखेलकै जे बुढ़िया अन्तमे पोखरिमे आबि गेल। बीच पोखरिमे आबि कऽ बुढ़िया डूबि कऽ मरि गेल। ओ बुढ़िएके मारि देलक ओ। एहने ओहने कहानी सब छलैए झगड़ाउ सब। पहिलुका खिस्सा सब झगड़े खाली सिखने रहै। पढ़लकै लिखलकै नहि बुढ़िया सब केओ केओ, एहनो गलती काज करै। आ कनिआँ तेहन एलखिन कनिआँ जे इशारासँ ओकरा मारि देलखिन। अपन पोखरिमे घर बना लेलथि, ओ बुढ़ियाके देलथि मारि।